कोता में गेल छलियै दिलल चाहे खाली गहूँमे देलको 5 किलो। खाली गहूँमे देलका? ओ हम कहलियै चल दियो ना खाना बना के खेबै, तऽ कहलकै नहि एखन जो, भगा देलकै हमरा गहूँम दऽ के। देखी ने केतबा देलकै। एतनी गहूँम दऽ के चाउर नहि देलका? नहि। हे भगवान, गहूँम तऽ हमर बेटा आनि लेलकै कोटा में से, लेकिन घर में तऽ आरो कुछ नहीं छै, कथी बना के अपना बेटा के हम खाय ला देब? बेटा गहूँमे छुछे देलको ना, लेकिन बेटा घर में कुछो नहीं छै। तोरा बाबूजी के फोन केलियो गा, ओकरो काम नहीं लगले गा से पैसा कोई भेज देते। ओना कर, ओना कर बेटा, चल वहाँ घर चल, हम कनी आबै छी तऽ बर्तन बाद में माजि लेबै, चल लो। मैं हाँ। कतऽ जेबी तू? हम कनी दोकान जाइ छियै, दोकान में उधारी पुधारी सामान लऽ लेबै, तोहर पप्पा जे पाइ भेटतौ ना हाँ। हम दऽ देबै। आउ तले आराम करू, हम तुरंते आबि जाइ छी। हाँ जल्दी आइ, हमरा भूखो लागल या। बेटा हम जल्दी चलि एबै, तुरंत गेली आ तुरंत एली। ठीक हो जो। हे भगवान, अबै छी बेटा। हमरा एते जोर से भूख लागल या, कल कोता में से जाइ छी तऽ गोल पर में खाना बनेने हेतै। अच्छा गोल पर लेलियै, खानो नहि बनेने, कथी कहियै? बाबू गोर लागै छै। की कहलहु भैया आम लेके आबि रहल छै? हाँ अखन तक तऽ भैया नहि एलै है। ओहो अच्छा ठीक छै, भैया अयथुन ने तऽ हम अहाँके फोन कऽ के कहि देब। हाँ कहाँ गेलो ये? की भेल? अरे केकरा से बात करै छी? बाबू रखै छियौ पाहुन आबि गेलै। केकरा से बतियाइ छी? यौ पता या बाबू ना आम पठेलखिन भैया हाथे, एम की हमरा गाछ में बड आम फड़लै है, ताहि दुआरे बाबू कहलकै की से एहि बेर में आम पठा दै छियै बौआ के, ताहि दुआरे आम लऽ के आबे हमर भैया। अच्छा हाँ। यानी अहाँ के भाई आम लऽ के आबै है? हाँ। अरे तऽ बैसल की छी, जल्दी से नीक नीक खाना बनाउ ना। आइयो सब दिन तऽ खाना पीना खैबे करै छी, आइ आम खा लेबै तऽ नहि हैत? सही बात कहै छी। अरे आमे किया खेबै, घर में चूड़ा तऽ हेबे करतै। चूड़ा है, हाँ। आम चूड़ा खायब, सासुर के आम रहते, घर के चूड़ा रहते, सब गोटा मिल के आम चूड़ा खायब। दाई दाई जी गे। साला साहेब की हाल समाचार? आओ बैसू बैसू बैसू। बड़ बढ़िया। दियो पानी, दियो पानी दियो। धूपा बड़ छै ना बाहर, बड़ गर्मी छै। साला साहेब कोन आम छै फल गाछ में यौ? यौ मालदा छै। अरे और अमरपाली छै। आम तऽ बड पक्कल छ। हाँ दैया। अरे वाह, एकदम दुधिया मालदा लागि रहल। चंगेरा ले लाओ, चंगेरा लाओ, चंगेरा लाओ। तब साला साहेब और सब बढ़िया ना घर पर? हाँ हाँ मेहरबान, बहुत बढ़िया। बाबू सब ठीक छै ने? सब ठीक छै। अच्छा बौआ बुच्ची सब? सब बड़ बढ़िया। बड़ अकेले अकेले लिया, भौजी के किया नहीं लऽ के लिए? यौ कहलियै कनाहितो तो पहुंचा दै छै दैया ला। अरे आम धरबी की काट के लगायब, नाश्ता खाना पीना लगाओ ना। अच्छा, आम काट के दियो ना। ठीक छै दै छी। आम से तले गप कर। हां लाओ काट के लगाओ, आम काट के लगाओ, सब गोटा के संग बैठ के खेबै थाली में। कते सुंदर आम हमर भैया लेलकै है। जल्दी लाओ, जल्दी लाओ काट के। अखन तक ने हमर माय लाछन दुकान पर से लेन जमा लगे, कखन लोग एतै, कखन खाना बनेतै, कखन खेबै, अखन तक बर्तनो नहि धुआले। बुझे किछु नहि समझ में आवे। देखिए चचा के घर पर के आयल है। साला साहेब बड़ लाओ ये, कते टाइम लगा देलिए कन। हाँ और सब ठीक है ना? सब ठीक है, खाओ पहले प्रेम से आम। ना अहाँ खाओ ना, हम तो अपना घर में खाते रहे। अच्छा ठीक है, हम खाइ छी, अहाँ खाओ। भैया तू खा, अहाँ खाओ, सब गोटा मिल के खेबै। अच्छा जिद कर के हम खा लै छी, अहाँ खाओ। हम रखले छियै, अहाँ सब खा लिअ तकर बाद हम काट के खा। अच्छा हां। लितली में चचा के छाछुल छे आम एले हन। ए किती के पियल पियल आम एखन पाकल किती के गेल। मीठ है यो आम, बड मीठ, बड मीठ। आम देख के तो मुँह से पानि आबि गेल। मोनो या कि एगो लऽ लेतू हमहूँ आम आ खैतियै। कहली की मजा आबि गेल। सुनू ना, आइ आमे खा के पेट भरो। हाँ भरि पेट खेबै की? हाँ मोन से खाओ, मोन से। पाहुन ई के है? चचा ए, क्या? एगो आम, एगो आम देना। ए, उठ उठ, क्या है? एगो आम देना क्या है? चचा। जब ये सर कुटुम आता है घर में ढुक जाता, दिमाग नहीं काम करता तुम्हारा, दिमाग नहीं काम करता रे। चचा हैं? कोनो दो चल के गोल में धुपली। जैसे घर में मछली बनता है बिल्ली को खुशबू लग जाता है, वैसे तुमको कुत्ता का नाक है। घर में कोई कुटुम्ब आता है कुछ भी साने से लेकर के घर से आ जाता है, घुस जाता है। क्या है, क्या है रे? हैं? क्या है? चचा ठीक है, दो चल के अंगना लिया, तो ले अंगना नहीं लिया, तू तो हमरा कुत्ता नहीं तो हुल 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 करत रहै। तो अंगना के लिए क्या है? कोई रिश्ता नहीं है तुमसे। केहन बात करे जाल चचा? आय, तू हमर बाबू के छोड़ दल भे जा कि नहीं? अरे भाई ये तो क्या हो गया, यौ जाओ अपना घर। जब कोनो चीज खाए के रहे है ना तो सोहबदार भाई भ जाए है, आ ओना कोनो लेना देना नहीं। अरे तुमको हम कितना बार बोले कि इसको अगना घर में टपने मत दो। यौ की कहै छी, हम एकरा से त अपने परेशान रहै छी। आँय? हाँ, हे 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 कुत्ता नाइत करैत रहै छै। चलो, आ चलो यहाँ हुलकैत से। रहै है। निकलो यहाँ से। आओ चचा, ए गोल लगे चाय एगो आम दे देना। अरे दिमाग खराब हो गया, चलो निकल यहाँ से। चलो रे, आम काटो, आम लगाओ, आम लगाओ। ये दाय नहीं आ पाहुन एकटा दैये दे दे की हाँ, हेतै? नहीं भैया, एकर आदत बड खराब है। कोनो चीज जे देखतो खाइत पिए हाँ। त कुत्ता नहीं जेना कुत्ता सब लुचकत नहीं रहे तेना बुझे के भागि जाओ। केहन चालि चलन है? हाँ, हाँ, ना। एको रति चालि चलन नहीं नीक। की कहै छी, बाप गेल है बाहर कमाए ला, पता नहीं की करे है नहीं करे है, ओतऽ से रुपया नहीं पठबै है, आ भीख मांगे पर यौ गेल है। पैसा कहीं नहीं पठाब, एकर माय सबटा पाइ तैया तैया के रोक आ हम सब हाँ। खाइ छी पिए छी, केकरो नहीं मेहमान खाओ ना हे, हम तऽ खेबे करै छी। हम एला से पहले भी खा के एलियै आमे। भैया एकटा आर खा। गई मेरे, यौ आम लऽ के भागि गेल। मेरे मेरे हाँ, निकल। आम कौन बोला सुनी? आम कौन बोला? आम कौन बोला? कुत्ता बना। हैं? मेहमान घर में आया हुआ है, तुम झूठा कर दिया। झूठा कर दिया। बेटा को काहे नहीं समझाते हैं? काहे नहीं समझाते हैं? ये बेटा बेटा जे करै छियै से बेटा के कला रस्सी में बान्हि के रखै छी, जे कोनो चीज हम सब खाइ छी पियै छी त टांग लगा के ताकत रहैया। ई कोन शिक्षा है ये बच्चा सबके? की भेल बेटा, कैला तू हमरा लग? चचा जब हम खजल ना तो हम तो गले ना चीज पैंच गले मन को गले हम गले तो यहाँ हम लोग एकटा तो खाए साफ लगलिए। कहीं ना बेर के खरीद के देतौ आम। आँय? हम बेटा कनी दैये जे दैतियै तऽ की भऽ जेतै, घटि जाइत। अच्छा नहीं तो मैं लोग खाए चले तो नहीं तो चटाक चटाक चचा हमला मार बदले। मारेंगे नहीं तो क्या करेंगे? आरती उतारेंगे? नहि देबाक, अपने कुत्ते को संभाल के रखिए, कौड़ी लगा के रखिए। अहाँके नहि देबैके छल तऽ नहि दैतियै, लेकिन हमरा बेटाके हम मारलियै किया? अरे हम इसको भगा रहे थे, थाली में सामने लिया, देखो तो यहाँ पे गिरा दिया आठी। हमर भाई आयल ह, आ हमर भाई के सामने में लुझक के भागि गेलक ह। ई कोन आदत है अहाँके बेटा के? आँय? तू कैला गेल छली बेटा? तू कैला गेल छली कहत? मार खेला ने, आम तू खेला ने, लेकिन मार तऽ खेला ने। दिमाग नहीं काम करता है। हम गली थे मुझे। अरे यहाँ पर तुम क्या रो रही हो? चल ठीक है, निकल। जाके अपने अंगना घर में नहीं भिखारी सब कहेंगे, निकल बेटा यहाँ से। बना के टिपना लड़ जा रही है। गरीबी जिंदगी जी रहे, अपना गरीबी में जाओ, अपना शुगर के बखोर में जाओ, उधर जाओ उधर। अहाँ एना कैला करै छी? यहाँ पे मत रहो, मेरा जमीन खराब हो जाएगा। जाओ अपना घर में चल बेटा चल। जाओ। तू कैला गेली कहत? मार तऽ खा लेला ने। अगर गलिए तो मारते हमला तू ये गई ना, कौन आन आदमी है क्या? रे उ सब दुश्मन छै, दुश्मन अपने आदमी दुश्मन होइ छै। अगर ये हम कह दिया ले ले लिए तो कौन बल का बात लगले ओकर चप्पल हम नहीं लोग भाग गेलिए, अते गलती मार दे हमला। हे भगवान, गरीबों के जिंदगी बड़ा कष्ट होइ छै। केकरो कोठिए कोठिए धान चाउर, केकरो रोटियों पर नून नहीं। कते मार लगे हैं बेटा के। हे भगवान, सुत बेटा सुत। धरो बढ़िया से धोआ। साला साहब हां अब आई अहाँ नहीं जा बुझलिए किया आई रात भर रहू काल्हि चलि जायब। रात में मुर्गा मंगाबै छियै आ मुर्गा चावल दुनू गोटा बैस के खायब तकर बाद काल्हि अहाँके विदाई करब। चल खाय काल्हि आराम करै छी अंदर में। आउ अंदर में आराम। चल चल ई सब हटा दियौ। अभी ने खेबै नहीं हटा धो दै छियै तब अपना गाय माल के दो दियौ। अब जे बच्चन कुचल है से देखै छियै। कते चुंगल आम हुए मांगलिए तो नहीं देलकै की करबै तऽ इएह खा लै छी। जाले कोई देखते तब धाइछिन छदा दै छै। चल चलो चौक तरफ से ताबे घूम के आबै छी की। अच्छा चल चल। साला साहब हम आपको बोले थे ना कि एक नंबर की कुत्ता बच्चा है। देख रहे हैं जूठा खा रहा है कैसे कुत्ता के तरह जूठा खा रहा है। सुनिए चलिए इसको माँ कर माँ को कह के आते। ए उठो ना की भेल एनी आओ एनी आओ। अहाँ के बेटा के जे कहै छी कुत्ता बिलाय त कहै छी कि हमरा बेटा के कुत्ता कहै छी किया हैं अहाँ के रोख लगै है। आओ अहाँ के एक से देखाबै छी की भेल। एनी आओ ना पहिले की भेल एनी आओ। देखियो बेटा के किरदानी हैं जूठा खा के छोड़ दै छलै ऐसे देखो जूठा में खाइए त केकरा कुत्ता नहीं कहे तो कथी कही। अरे जकर माइये बाप कुत्ता बिलाय होते तो ओकर बच्चा ने कुत्ता के बच्चा रहते हैं। बाप रे बा एकदम अथी क देलकै एकर दिमाग खराब क के रख देलक। ओकर सबके आदत है कनी खानदान। पानी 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 हम लोग कोई हमरा कुत्ता कहत कुकुर के बच्चा कहत हैं बड़ शौक आम खाइ छै हैं तोरा आम खाइ के बड़ शौक छै हैं कोई घिए में छान के खाए ने तो हमर आत्मा नहीं हो रहे बुझली कि ने। हमरा भगवान नून रोटी देन त नून रोटी खेबै लेकिन तू गेली के लाके छलका चटी ला तू गेली के ला हम यार बेटा हम बिन बेटा ना उठ चलो चलो। हम कहाँ के द्वार पर जाइ छी द्वार पर हम कहाँ जाइ छी चला गेली ये हमरा कुकुर के बच्चा तो कुत्ता के बच्चा हम ना कहते ना लोग तोरे खातिर हमरा लोग गाड़ देत हैं। कहियो हम मारे नहीं छलहुँ ग से हम मारली ग अपना बेटा के कारण कते निर्दय छै हमर दियोर आ दियादनी एक अथी आमे के टुकड़ा दऽ देतै की भऽ जेतै। हे भगवान नहीं से नहीं हेतै। आब अपना घरवाला के फोन करै छी हाँ कहै छी जे हाल में छी ना चलि आउ आब हाँ अहाँ चलि आउ अपना घरवाला के फोन करै छी। आम लिअ आम मालदह आम छै मीठा मीठा आम आम लिअ आम मीठा मीठा आम छै एकदम बढ़िया आम छै आम लिअ आम। हाँ कालिया की आम पाकल छै बा। हाँ पाकल छै कालिया एगो देबा आम तो मंगनी किया दियो एगो दा नहीं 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 देबो। एगो दाना हो फ्री में आबै छै खाय के बहुत छियनता लागल ओ लागल छै त हम की कहियो जोना बाबू के कहियो त my के कहियो पाइ दै ले बात ये कि हमर बाबू बाहर गेले ना तो त काम काज नहीं लागल नहीं लागल छै त हम की करियो हमरो ने पाइ लागै छै आनै में कि मंगनी आनै छै से को हमरा my के पास नहीं है पाइ नहीं छै त हम नहीं जानियो सब एगो दो दाना हो फेर लगन हमरा लग जिद नहीं कल को एके गो रे नहीं हम नहीं देबो आम आम लिए गोल लगे छै गोल लगे छै गोल तोन हम नहीं बुझबौ से कहि दै छियो एगो दाना एगो फेर हमरा जेना बदमाशी नहीं कह को बदमाश मारब से कहि दै छियो क्या चाहो केहन की छै रे तू त हम ले एते ता चाह एते गो छै त की बुझै छी तू रे तू जादे हमरा तू हरान कर छै रे हाय एते गो छै तै से तू जा देबै के गाँव में तू अथी छी रे आगे के जन्म मलबै छी तू जा हमरे सिखबै छै तू रे बात एगो आम दे देबा त की बजता की फ्री में आबै छै आम तू हमरा सिखबै छै फ्री में नहीं आबै तोरा my के कहि दै आम खाय के प्यार नहीं छुपा my के दै के बात ई है कि नहीं हमरा my पास पैसा ते न कहै छिया आ नहीं त पेट के ना चलै छ पाइ नहीं छु त फुटानी कत कत आई कहियो ला ने बनले गल में ते कहै छ हो एक त एको गो ने आम देबौ से कहि दै छी नहीं नहीं आम त हम नहीं देबौ से कहि फेन जादे हमरा ने माथा पे छिको बुझली कि ना बुझली जतरा हमरा नहीं खराब करो बुझली कि ना जादे बुझै छै हमरा दादी भऽ गेलै हन ओकरा जबरदस्ती हम दऽ दिए खायके उपाये ने बुझै छै हम बड़ अथी आँखि गुड़ा देबौ से कहि दै छियौ जादे बुझै ए आम लिअ आम मालदह आम छै आम लिअ आम लिअ लिअ आम मालदह आम रे घरवाली सब छौ रे तू जादे बुझै छै मारी तू दादा छोड़ा देबौ आम मांगि लिअ त तोरा की बुझाइ छौ रे तोरा बड़ अथी बुझाइ छौ तू रंगदारी के लगे रे तू आम लूट लेबे तू हमर रे तू हमर आम लूट लेबे तू की बुझै छी तू मारि देबौ बेटा एकरा मार छै त मारब नहि हम आम बेचै लए जाइ छी से आम हमर लूटि लेलक जबरदस्ती हरा पूछिए ना पहले नहीं हम कहे बच्चा गया दाई के दाई की के तेल ले होइया मरे एक तो हम मर जाओ सबसे हम बात कनी सुनै छी तू सबसे हमरा बात कनी सुनै करी बा कर कुत्ता पाठी लगा कहीं के नहीं कर रे नहीं छुपाई त नहीं ने खो नहीं ने खो कैला हमरा सबसे बात सुनबै छै मार देना हमरा मार देना कैंसर से अपने हम मरै छी एक सबसे हम बात कनी सुनै छी ले हमरा गला दबा दे मार दे मार दे हमरा कैसा कैसा बच्चा सब है से नहीं के संस्कार ने दे रहा है बाप एको रति चीज के नहीं दे रहा है रुपया नहीं है चीज के देने के सुनै छी सुनै छी ने बाप रे बाप कहै छौ ई हमरा कहै छै my बाप संस्कार नहीं दैया ये करही बा ये खाय छै तू मार खाय छै आम नहीं खाय छै मार खाय छै लेकिन बेइज्जत हम होइ छी तोहर बाप होइ छौ की कहै छै संस्कार नहीं दे संस्कार नहीं दै संस्कार नहीं दै बाप रे बाप कैसा कैसा बच्चा है टोल मोहल्ला में से लेके आम लूट जा ले लेता है और भाग जाता है एको रति गार्जियन सब के संस्कार नहीं दे रहा है खाली जन्मा लेता है हो गया नहीं है खाए के उपाय तो के नहीं जन्माइए सेज भाई के हमको आम बच्चे छीन लेता है कैसा कैसा बच्चा सब है कथी सबसे कमरो जाते तब ले अथी कर लेता है बाप रे बाप आम लिया जाए मालदह आम ये घरवाली सब आम ल लिए घरवाली सब एकटा आम खातिर हमरा केकरा केकरा से बात सुनबै छै केकरा केकरा से नहीं आँय चल अरे आम खा कथी होइ छै आम खा लै छै अकर आँठी फेंक दै छै आँय देखी बेटा जतनी रहे ओतनी में खुश रहे आँय जतनी टाके चादर रहे ओतनी प्यार फैलबेल जाइ छै बुझली कि नहि अरे मन के शांत भऽ कऽ कैला लोक से आम लूझै छै तऽ केकरो छिलका चटै छै सबसे तू बात कनी सुनै छै आँय केला एना करै छै कह तऽ हम के चीज नहीं एहि बेला हम एक गोबल कलित के तू देली कहियो कैला देले आम भगवाने ने चाहे छै कि आम हमर बेटा खाए के छी हमरा लगे है कोई उल्हन दै लए आयल हेतै हाँ इएह हेतै हाँ दाई भैया गोर लागै छी खुश रह बाबू ठीक है ना भौजी गोर लागै छी खुशी रहू। मामा मामा ले मामा ले मामा ले मामा ले पैसा एते भ गेलै तू। बाप रे बाप, कहिया आइला दिल्ली से? अखने आबिते छियै बौआ। अखने आबिते छी? हां आबिते छियै। बुझा के कहिया कमला होता। मामी मामी ये मामी ये एक देख छी दुलरुआ या ना भागिनी। मामी त गोल बुक बुक भ गेलै हो मामा। एक जगह हमर भगना है दुलरुआ। दिल्ली से आले त गोर नहीं हेतै। बस न भैया बस न। हां ठीक छै, चाय बना दे छै कने। ठीक छै ना? नहीं चाय त ए अभी चाय नहीं, चाय पानी सब पिए के लिए अखन आबिते छियै, जा रहल छियै गांव, रास्ते से आबि रहल छियै। हां गांव जा रहल छियै। अच्छा तो सोचलिए जे बहिन से पहले मिललो आ भगना नहीं जे खुद छी आ ई त छोरा शुरुए से एकदम बड बदमाश भ गेलै, की कहियो। मामा हो। हां बुआ, दिल्ली में कतल होय छला? दिल्ली में नजफगढ़ में रही छलिए बुआ। ओत त बल चिकन चिकन जमान सब मिलत ते चीज सब खाय वाला छो। तो उन मिलते रहे त आ ई नै होइ छै जे मामा केहन छै, मामा नै आते भेना ले कथी अनला कमला ले? ए कथी हम नै कहबो, बाद में तोरा कहबो। और दा ठीक छी न? हम बड़ नीक छी भैया, बड़ नीक। भौजी केना छी? बड़ नीक छी, अहाँ सब नीक से छियै न? हां हम बड़ नीक छी। आ नेमहान सब ओहो बड़ नीक छी। दाय हां नीक केना हमरा किछ लागै छौ डर तोरा पर? कथी एना उदास तू किया छी गे? नहीं हम उदास नहीं छी, हम बड़ नीक छी भैया। कते नीक हंसी खुशी कते नीक रहै छी, एकरा दिन हमरा कुछो के दिक्कत नहीं छी। नहीं दाय हमरा किछ मतलब डर लागि रहल है एहि दुआरे। तू कते एकदम हंसी खुशी से रहै छली दाय, तू बता न हम भाई छियौ न तोहर। भैया जब तू देखे लेल ह त हमर कहानी सुन। की कहियो भैया, एकटा ई जे छौ तोहर भगना कतनो कहै छै बेटा रे लोक ले नहीं जो, हे कोई जे छिलका फेंके उ चाटि लै छै, कोई आम बेचला जाइ छै उ लुचि के खा लै छै, उ हमरा बात के नहीं कहै छै, उ तरह तरह के हमरा बात के नहीं सुनऽ लगै छै। रे बेटा रे गरीब जीवन। मामा हम कहै छै माय के गली देला नहीं गली दया त किया नहीं केने बाल के माल आया हमला। बच्चा के मारल जाइ छै, समझेबी बुझेबी नहीं है बच्चा। हम की कहै छी भैया, जतने हो उतनी में खुश रह। लोक के दुहाई पर जाने से की फायदा, लोक मारै छै आ लोक जे हमरा बेटा के मारै छै त हमरा दिल पर की बीतै छै कि ने से त हमे बुझै छी। हम नहीं चाहै छी ककरो से हमर बेटा मारि खाए, लेकिन ई बुझै नहीं छै। आगे तू आमिला बुआ के मारै छी? एक दिन की भेलै, चचा के होता चाचुल छै आम आयल छलै त उया खाय छलै, जे गेलै मांगे ला त मालबो केलक आ गेलियै ना आठी जब फेकल छलै त उया खाय छलै त तै खातिर मायो मारलक हमला। आमला तोरा मारलक? ओ अरे बौआ चटा चटा के पीठी पर मारलक चचा। आ गंजी केहन तू पहिने छी आ पेंट रे? हां की कहलियै रे एखन पाइ कौड़ी से की कहली पाइ कौड़ी? ओ बाबू बाल में लोहे त काम धंधा नहीं लागे त कतऽ से पाइ भेटतै? अरे जकरा मामा एहन रहतै पाइ कौड़ी के टेंशन, तू कथी ला कुछ के टेंशन लै छी? एको बेर तू फोन कऽ कहली मामा ई चाही? एमरी बार ले ले चलबे हम दिल्ली। उ हमर दियोर छै ना, हमर छोटकी दियादनी, ओ कनी पैसे वाला छै, अमीर छै। अरे दोसर अमीर छै त अपना जगह पर अमीर छै। ओकरा घर में माछ मछली अंडा मुर्गा आम सब चीज उ खाय छै, तैला ई उ तरसै छै, उ जाय के एकरा हुलकी मारै छै, ओ नी दर्द एते छै कि ना त ओकरा मारि पीट के भेज दे। आगे आम के बात करै छी, देखी आमला ए नाम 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 आमला लेके नाम नाम आमला लेके नाम छोड़ा हम देलियै। ओ अब त हम केबे हमला ला ला तोड़े ला ना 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 भैया अभी दिल्ली से आबै छ ना त मम्मी पापा ला आमला जाला नहीं गेदाय है। दुलारू बहिन हमर छै, मम्मी पापा त बाद में उ त छेबे करे, लेकिन हम बहिन ला ऐसा बाद में कथी रास्ता में जेबे ना त खरीद लेबे, यहाँ रख उ त उ और कुछ लोग में अल कथी कथी मामा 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 कथी आला कथी आला कागन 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 कथी आला कह दिए। हां कान कान जल्दी चल जल्दी जा। उमर उमर तक उमर मल तक छी मामी के देखे छी ले कभी वो आगे बदमाशी भी करता है ये लड़का। निकला हां निकला हैया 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 निकल गेलै निकल गेलै निकल गेलै। कथी कथी है कथी है कथी है? देखियो पीछे। अरे भाई कुलता नबका कुलता ए नबका कुलता एक में नबका कुलता नबका कुलता देखिना देखिना कितना सुंदर लगे सुंदर है। कैला तोरा केला अब पसंद के गेल के मालूम मालूम हो तोरा? के मम्मी ने पसंद मम्मी पसंद केलकै भाई ए नबका कुलता नबका कुलता नबका कुलता ए नबका कुलता पेल भाई नाम ना भैया कह त आइ केहन तू बात करै छियै? हां एगो बहिन ये हमरा पैसा खर्च के बात कर रहल छै। यो यो हम तो सोचलियै कि एकर नहिरा के लोग भिखमंगा है, लेकिन देखियो ना कपड़ा लत्ता केते लाल है यो, मातबर है एकर भाई भौजाई। उहे देखी ना, देखी ना उहे हैं, एकटा तोहर भाई हो, तोहर नहिरा के लोग हो जे खाली आम भेज दे हो। हैं चुप, ज्यादा नहीं बाजल को, ज्यादा नहीं बजू ना दीदी का कपड़ा, दीदी का कपड़ा हम पसंद कैलियै अहाँ लगी। दाई एतबे नहीं राखो 5000 रुपया। भाई अते पहले कम की। अरे राखो न, कोनो इमरजेंसी काम होई तो रहता ना हाथ में। पाई दे दिया बुला। हे देखी के तैया के तैया 5000 रुपया देलक बहिन के हाथ में यो। उहे देखी ना तोरी बही आइ तक तोहर माय बाप हमरा डोआ डोर नै देलको, आ देखी ओकर भाई भौजाई 5000 रुपया मारै छै कथी ला नहीं देलक हमर भाई भौजाई, की करिए करिए लबर लबर मैगी एमे तो पाई दे देले कुछ हमला, हम चॉकलेट खेबे कली के। चॉकलेट आन दो डिब्बा बुआ। हैया एगो डिब्बा हमरा भेजना ला लेके एबे। ओले चले में मैगी देखी गे चाचा चाची के देखी आता चौलुक बुलुक माले चाचा के देखी। चल ना मामा या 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 चाचा हमला मारने चल, देखा ना देखा ना। ओहो एक मिनट बा, एक मिनट। कपाल के बगल में मुन्नू के ले है, देख चल आ जा पागल। यो कुटुम यो कनी भेटो घाट त क लियो। अरे महाराज अखने हम दिल्ली से आबते छी हैं, आ सुनलो हन बहुत पैसा कौड़ी कमेलो या, एकदम बड़का आलीशान मकान बनेलो या हैं। आइयो अहाँ के पास दिल नहीं या की हैं? हमर बहिन अहाँ के बड़की भौजा लागत हैं, हमर भगिना अहाँ के भतीजा लागत हैं, से हमर बहिन के अहाँ अपमान करै छी हैं? यौ सरकार, समय सब दिन एक नहीं होइ छै, पैसा हाथ के मैल होइ छै, लक्ष्मी बड़ा चंचल होइ छै, आइ अहाँ के घर काल्हि हुनका घर, तऽ अहाँ के एते अपमान नहीं किनको करबाक चाही। यौ गरीब के जहाँ तक हो अहाँ के मदद करबाक चाही, लेकिन मदद नहीं, अहाँ अपमान के लिए, बहुत बड़ा अपमान के लिए। हमरा प्रवचन सुनाबै है। प्रवचन नीक बात कहलहुँ तऽ अहाँ खराब लागल। सुन देख लेलहुँ भैया कते घमंड छै एकरा। हाँ बहिन, ओकर गौरव आ घमंड सब देख लेलियै, लेकिन बहिन चिंता नहीं कर, तोरो दिन बदलतो, बुझली ना, तोरो दिन बदलतो, देख लिय। तोरा सन के भैया रहते ना त दिन बदलबे कर। ओहन बड़का रावण जे रहै ओकर त गौरव ढहि गेली, आ एकरा किए नहीं ढहती? ठीके भौजा कहै छौ, एकदम सही बात। ठीक छै त चलै छियौ तब, हम बैग ले लाब छै। हां लऽ के आबै। चल जा बाग मामा। हां बाबू फेर हम आबैत रहब, कम से कम चाइयो पिला ना मामा। चाय ने हम आबिते रहबै, चिंता नहीं करबै। तैया मोटरसाइकिल लऽ के आए, हमला लो चल जा नानी गांव के। त नानी गांव बड़का गाड़ियो अहाँ ला लऽ के एबै हम। ओ हमला ला उलुलिया वाला गाड़ी ल लिया, हुरहुरिया वाला सब बनबे गाड़ी, अहाँ टेंशन नहीं लियो। चलै छी तब, ठीक ठीक छै। खाली बढ़िया से बाबू पढ़ब लिखब की, आ बदमाशी नहीं करै छै, शिकायत एलै गांव में छियै बड़ा पिटाइ लागतै। ना हम नहीं बदमाशी करबै। बदमाशी नहीं करबै? नहीं, गोर लगै छी। ए बाबू खुश रहू, चलै छी। हां दाई चलै छी की? अच्छा गोर लगै छी मां। की लऽ जेबै ओ के? हां ये जा, हमरा अकेले लहते लऽ जइयौ। नहीं भैया नहीं नहीं, तू आ जा। ठीक छै त चलै छी। ठीक छै, ठीक छै भैया, बाय बाय। और अहाँ सब की तुकुल तुकुल देखै छियै? देखलियै नहि? आइयो एगो आम खातिर हमरा देखलियै कते चाचा चाची मारलक आँय, ओकरा सबके मारबाक चाही, बल्कि हम ओकर भतीजा छलियै आँय, आ ताहि पर मारलकै हमरा मायके गरीबी पर मजाक उड़ेलकै। एना नहि करैके चाही यौ सरकार। लक्ष्मी बला चंचल होइ छै, पैसा जे है ना हाथके मैल होइ छै, आइ हुनका पास है, काल्हि हमला पास हेतै, परसू ओकरा पास जेतै आँय। तऽ गरीबीके कखनो मजाक नहि उड़बैके चाही। आ आइ अहाँ अमीर छी, काल्हि बेने जाके भगवान भगवती कहलतै तऽ हमहूँ अमीर हेबै। तऽ एतेक घमंड कखनो नहि राखैके चाही पैसाके, एतेक घमंड नहि राखैके चाही। जेहन गलती हमर चाचा चाची केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, बल्कि एते तक गरीबके अहाँ मदद करब, ओकर मजाक कखनो नहि उड़ायब, मजाक कखनो नहि उड़ायब। चल।